नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू। काठमांडू से जनकपुर के लेल निकलल बस दुर्घटना में 5 गोटे के मृत्यु भेल। मुख्य प्रसंग काभ्रे में बस आ जीप आपस में ठोकेला से 5 गोटे के मृत्यु भेल संगे 18 गोटे घायल भेल छनि। काठमांडू से जनकपुर के लेल छूटल भारतीय नंबर प्लेट के बस यूपी 58 टी 81 81 आ सिंधुली से काठमांडू के लेल छूटल 9 1 ज 42 10 नंबर के जीप काभ्रे के कोसी गाउँपालिका 11 मंगलटार में ठोकेला से 5 गोटे के मृत्यु भेल अछि। काभ्रे पालन चौक के कोसी गाउँपालिका 11 बढ़ुबेसी में भेल सवारी दुर्घटना में मृत्यु भेल संगे 5 गोटे के शनाखत समेत भेल अछि। दुर्घटना में सिंधुली कमला माई नगरपालिका 7 के 30 वर्षक विक्रम श्रेष्ठ, व्याह नगरपालिका 4 के 45 वर्षक हरि बहादुर बल, सुनकोशी गाउँपालिका 1 के 44 वर्षक प्रेमिला नेपाली, रामेछाप के खड़ा देवी गाउँपालिका 8 रहनिहार अंदाजी 30 वर्षक समझना भूषाल आ हुनकर 3 वर्षक बेटा संगीत भूषाल के मृत्यु भेल काभ्रे के डीएसपी हरि खतिवड़ा जानकारी देने छनि। खतिवड़ा के अनुसार 18 गोटे घायल भेल में 10 गोटे भारतीय आ 8 गोटे नेपाली रहल छनि। तहिना मृत्यु भेल सब गोटे नेपाली रहल अछि। तहिना घायल भेल मध्य 1 गोटे अति गंभीर संगे 4 गोटे के स्वास्थ्य अवस्था मध्यम तथा 12 गोटे के अवस्था सामान्य देखल गेल अछि। घायल मध्य कमला माई नगरपालिका 5 के 3 वर्षक बालक आवाज नेपाली के अवस्था गंभीर देखल गेल अछि। संगे हुनकर बाबू 30 वर्षक सरोज नेपाली, 26 वर्षक माई आयुषिखा नेपाली आ फुआ दीदी 34 वर्षक प्रमिला नेपाली सेहो घायल भेल छनि। कमला माई नगरपालिका 6 के 20 वर्षक शीतल भंडारी, हुनकर बहिन 15 वर्षक श्रिया भंडारी, वैह नगरपालिका 35 वर्षक दिल्ली बहादुर विष्ट आ 62 वर्षक प्रेम कुमारी बस्नेत सेहो घायल भेल छनि। तहिना भारत के छत्तीसगढ़ रहनिहार 62 वर्षक प्रेम शंकर यादव, हुनकर पत्नी 57 वर्षक आशा देवी यादव, 58 वर्षक पूनम गोस्वामी, 70 वर्षक जमुना why, 60 वर्षक तुलसी यादव, 50 वर्षक बहुरा यादव, 48 वर्षक बिमलापुरी, 47 वर्षक भगवती साह, 72 वर्षक कमला गोस्वामी आ 50 वर्षक गीता पांडे घायल भेल प्रहरी जानकारी देने छनि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के आंतरिक टर्मिनल भवन में शंकास्पद वस्तु राखल हल्ला भेला से बुध दिन भिनसर 1 घंटा आंतरिक उड़ान प्रभावित भेल अछि। विमानस्थल में भिनसर अपरिचित व्यक्ति टेलीफोन क विमानस्थल के आंतरिक टर्मिनल भवन में शंकास्पद वस्तु राखल गेल जानकारी देने छल। बम राखल अपुष्ट खबर एलाक बाद विमानस्थल के आंतरिक टर्मिनल में जमा भेल यात्री के बाहर समेत निकालल गेल, जाय के बाद बम निष्क्रिय करऽ लेल टोली सर्च ऑपरेशन केने छल, मुदा कोनो वस्तु नहि भेटलाक बाद आंतरिक उड़ान पुनः शुरू कयल गेल अछि। विमानस्थल के प्रवक्ता टेकनाथ सिटौला भिनसर 9:40 आ 9:50 में 1 गोटे पुरुष आंतरिक टर्मिनल भवन में 7टा स्थान में बम राखल जिक्र क फोन केने जानकारी देने छनि। संगे टर्मिनल खाली कर सर्च केलो पर किछु नहि भेटल हुनकर कहब रहल अछि। खबर आएपछि हामीले तुरुन्तै विमानस्थल प्रशासन, यहाँ सार्वजनिक सुरक्षा निकाय, नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, जनपद प्रहरीको टोलीले उहाँहरूको चाहिँ बम डिस्पोजल चाहिँ टोली पनि छ, उहाँहरूको नेपाली सेना र नेपाल प्रहरी डग स्निफिङ पनि छ होइन। त्यो दुइटै चाहिँ विधि प्रयोग गरेर यो डोमेस्टिक टर्मिनलको सम्पूर्ण क्षेत्र, एयरलाइनको चेकिङ क्षेत्र, हाम्रो सुरक्षा जाँच क्षेत्र, त्यस पछाडि अन्तिममा चाहिँ बस्ने ट्रायल क्षेत्रदेखि लिएर टोयलेट बाथरुम सबै क्षेत्रमा हामीले चाहिँ बम डिस्पोजल टोलीद्वारा चाहिँ थरोली सर्च गरियो र सर्च गर्दाखेरि त्यस्तो कुनै पनि प्रकारको शङ्कास्पद वस्तु, बम विस्फोटक पदार्थहरू केही पनि पाइएन र हामीले यो सर्चलाई बिहान हामीलाई चाहिँ यो बाहिर विमानस्थल में आयल उक्त फोन के संबंध में अनुसंधान शुरू कयल गेल संगे गृहमंत्री बालकृष्ण खांग विमानस्थल में पहुँच कर अनुगमन समेत केने प्रहरी जानकारी देने छथि। नेपाल में बुध दिन थप 19 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2373 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 19 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि देखल गेल अछि। संगे 1448 गोटे एंटीजन परीक्षण कयल गेल में किनको में कोरोना के संक्रमण नहीं रहल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,952 गोटे के मृत्यु भऽ गेल संगे बीतल 24 घंटा में थप 18 संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,66,715 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 217 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। निर्वाचन आयोग बैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह निर्वाचन में उम्मीदवारी देने उम्मीदवार सबके अंतिम सूची सार्वजनिक केलक अछि। आयोग भिनसर विभिन्न पद के 1,45,092 गोटे उम्मीदवार सबके सूची सार्वजनिक केने अछि। एहिसँ पहिने विभिन्न प्राविधिक कारण से उम्मीदवार सबके सूची प्रकाशन में लेट भेल आयोग जानकारी देने छल। संगे एहि सूची में सेहो किछु घट थप होबय सकबाक आयोग के कहब रहल अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा केंद्रीय पार्टी कार्यालय सचिव प्रकाश अधिकारी ऊपर सिरहा में मंगल के साँझ आक्रमण भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग होइत पश्चिम दिशा से पूर्व दिश जा रहल समय साँझ करीब 8:30 बजे दिस मिर्चैया आ गोलबजार नगरपालिका के सीमाना में पड़ल घुर्मी नदी पुल कात में हुनका ऊपर आक्रमण कयल गेल अछि। आक्रमणकारी समूह के पहचान अखन होबय नहि सकल संगे आक्रमण से ओ सामान्य घायल भेल छनि। हुनका ऊपर भेल आक्रमण कारण के विषय में प्रहरी अनुसंधान कर रहल छनि। सिरहा में हिनका ऊपर चुनाव में टिकट बेचने आरोप सेहो लागल अछि। प्रहरी अनुसंधान बाद आक्रमण के कारण खुजबेटा करत मुदा ओ चढ़ैत आयल गाड़ी सरकारी गाड़ी रहल समेत खुजल अछि। काठमांडू से सिरहा के गोलबाजार आयल उजरा नंबर प्लेट के बा 2 झ 3651 नंबर के स्कॉर्पियो प्रयोग कयल गेल छल। गाड़ी के बीचक सीट में ओ अपने बैसल संगे पछाड़ी के सीट में जसपा के पर्चा पंपलेट अधिक मात्रा में लोड कयल गेल अछि। ई सिरहा नगरपालिका के मेयर चढ़ल गाड़ी सेहो रहल अछि। सिरहा नगरपालिका में जसपा से निर्वाचित निवर्तमान मेयर अशेश्वर यादव राजीनामा दऽ कऽ पुनः चुनाव लड़ल छनि। चुनाव लड़ राजीनामा देने संगे गाड़ी सेहो प्रशासन के जिम्मा लगाओल गेल मुदा प्रशासन के जिम्मा में रहल गाड़ी केना कऽ कोनो संवैधानिक पद में समेत नहीं रहल निवर्तमान मेयर के पार्टी के नेता प्रयोग केने गंभीर प्रश्न सिरहा के प्रशासन ऊपर खड़ा भेल अछि। एहि घटना से स्थानीय चुनाव के लेल जनप्रतिनिधि सब राजीनामा देलो पर एखनो हिनके सबके राजगाज चलि रहल प्रश्न होइत अछि। बारा के निजगढ़ नगरपालिका में अनहर बिहार से करीब 5 करोड़ रुपया बराबर के केरा खेती नष्ट भेल अछि। पानि संगे आयल अनहर बिहार से गिरल 5 करोड़ रुपया बराबर के केरा खेती में क्षति पहुंचल अछि। पानि संगे आयल अनहर बिहार से केरा के गाछ गिरला से 5 करोड़ से बेसी रुपया बराबर के केरा खेती नष्ट भेल निजगढ़ नगरपालिका 9 के कृषि प्राविधिक साधु राम खरेल जानकारी देने छनि। हुनकर अनुसार निजगढ़ में करीब 1200 बीघा में केरा खेती कयल गेल में करीब 1 से 2 बीघा में लागल केरा के गाछ गिरल बाद पूर्ण रूप में क्षति भेल अछि। बारा में निर्वाचन आचार संहिता विपरीत बाल बालिका के प्रयोग कयल गेल अछि। बैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह निर्वाचन आचार संहिता विपरीत 18 वर्ष नीचा के बाल बालिका के राजनीतिक कार्यक्रम में समेत प्रयोग कयल गेल देखल गेल अछि। निर्वाचन कार्यालय उम्मीदवार सबके चुनाव चिन्ह प्रदान कर चुकल संगे स्थानीय तह के निर्वाचन भय रही तथा निष्पक्ष रूप में सम्पन्न कर बीतल चैत 25 गते से निर्वाचन आचार संहिता सेहो लागू कयल गेल अछि। मुदा बारा सहित जनकपुर में निर्वाचन आचार संहिता उल्लंघन भऽ रहल समय संबंधित पक्ष मुख्य दर्शक बनि कऽ बैसल देखल गेल अछि। आचार संहिता में निर्वाचन प्रचार कार्यक्रम में 18 वर्ष नीचा के बाल बालिका के प्रयोग नहीं कर, भोज भतेर नहीं कर, कोनो पार्टी के चिन्ह अंकित कपड़ा नहीं लगाब जेहन विषय समावेश कयल गेल अछि। मुदा बारा सहित देश के विभिन्न स्थान में उम्मीदवारी दर्ता केने दिन से उम्मीदवार सब भोज भतेर आ बाल बालिका के प्रयोग कर रहल अछि। बटेश्वर गाउँपालिका में लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के गाउँपालिका अध्यक्ष पद के उम्मीदवार अजय कुमार राउत घर दैलो अभियान के तीव्रता देने छनि। स्थानीय चुनाव के किछु दिन मात्र बाकी रहल में राउत गाउँपालिका के विकास समृद्ध कर एजेंडा सहित घर दैलो में पहुँच क मत मांगल लागल छनि। बटेश्वर गाउँपालिका के भ्रष्टाचार मुक्त गुणस्तरीय तथा प्राविधिक शिक्षा सुलभ उपचार सेवा, कृषि क्षेत्र के सिंचाई तथा समय में मल खाद के व्यवस्था, युवा के स्थानीय स्तर में रोजगार सहित अपन एजेंडा रहल उम्मीदवार राउत जानकारी देने छनि। विगत में बटेसर गाउँपालिका के भ्रष्टाचार आ बेतिथि तथा समाज परिवर्तन के लेल ठार भेला से मतदाता अपना के भारी मत से जितायत विश्वास रहल हुनकर कहब छल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जेठ से रवि दिन ओपीडी सेवा खुजत वा नई विषय में छलफल कर लेल स्वास्थ्य संग संबंधित सरोकार वाला निकाय सब के छलफल में बजौलक अछि। बृहस्पति दिन सार्वजनिक विदा के विषय में छलफल कर स्वास्थ्य संग संबंधित सरोकार वाले निकाय सब के बजाओल गेल स्वास्थ्य कार्यालय के सह प्रवक्ता डॉक्टर समीर कुमार अधिकारी जानकारी देने छनि। सरकार रवि दिन शनि दिन सार्वजनिक विदा देब निर्णय केलो पर स्वास्थ्य क्षेत्र में निर्णय अखन देर होब नहीं सकल अछि। स्थानीय तह के आसन्न निर्वाचन मिति नजदीक आयल संगे उम्मीदवार सब मतदाता अपना पक्ष में आना विभिन्न प्रकार के वाचा आ आश्वासन बांटित छनि। व्याक्रम में 12 के सिमरौनगढ़ में एक उम्मीदवार सबसे अलग चुनावी नारा घोषणा क मतदाता रिझाव काज शुरू केने छनि। ओ सबसे अलग प्रकारक चुनावी नारा समेत देने छनि। अधिकांश उम्मीदवार सब विकास के प्राथमिकता में रखने नारा दैत आयल समय 12 के सिमरौनगढ़ नगरपालिका के उपमेयर में नेकपा एकीकृत समाजवादी से उम्मीदवारी देने गजेंद्र प्रसाद कुशवाहा अपने चुनाव जीतलनि त 5 वर्ष के कार्यालय काल भरि नगरपालिका सैलून सेवा अर्थात केश आ दाढ़ी काटन निःशुल्क करब घोषणा केलक अछि। सिमरौनगढ़ नगरपालिका में नेकपा एस मंगल दिन आयोजना केने चुनावी सभा में उपमेयर के उम्मीदवार कुशवाहा जीतल बाद नगरवासी के लेल निःशुल्क सैलून सेवा उपलब्ध कराब घोषणा केने छनि। मंगल दिन के कार्यक्रम में कुशवाहा के ई चुनावी नारा घोषणा में मात्र सीमित सेहो नहीं अछि। लेकिन कुशवाहा कार्यक्रम में मंच में एक गोटे मतदाता के बजा क हजाम से दाढ़ी कटेने देखल गेल छल। नेकपा एकीकृत समाजवादी के नगर कमिटी अध्यक्ष रमेश कुमार पंजाली के सक्रियता में भेल कार्यक्रम में केंद्रीय सदस्य बतहू यादव, स्थानीय नेता नवल किशोर पटेल, लक्ष्मी महतो अपन अपन धारणा समेत रखने छलथि। जुमला के नगरकोट केंद्र बिंदु भ क भूकंप गेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र के अनुसार आइ भिनसर 9:57 में जुमला के नगरकोट केंद्र बिंदु भ क 4.1 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। ई गोरखा भूकंप के पराकंप नहीं भ क नया भूकंप रहल केंद्र जानकारी देलक अछि। भारत नेपाल के लेल नया राजदूत में नवीन श्रीवास्तव के औपचारिक रूप में प्रस्ताव केलक अछि। आगामी बुद्ध जयंती में होबय लागल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेपाल भ्रमण से पहिने भारत काठमांडू में नया राजदूत पठाब निर्णय केलक अछि। भारतीय अखबार द हिंदुस्तान टाइम्स बुध दिन के संस्करण में श्रीवास्तव के राजदूत में पठाब लागल खबर प्रकाशित केलक अछि। श्रीवास्तव भारतीय विदेश मंत्रालय में पूर्वी एशिया डिवीजन देखै छलथि। 2 वर्ष पहिने लद्दाख में शुरू भेल चीन संग के सीमा विवाद के मामला में सुलझाव श्रीवास्तव कूटनीतिक आ सैनिक संवाद में महत्वपूर्ण भूमिका खेलने भारतीय समाचार माध्यम सब उल्लेख केलक अछि। पूर्व भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा यह महीना भारतीय विदेश सचिव के कार्यभार संभालने बाद काठमांडू में भारतीय राजदूत पद रिक्त रहल अछि। श्रीवास्तव के राजदूत बनावट संबंधी कागज पत्र नेपाली परराष्ट्र मंत्रालय में समेत पठाओल गेल जानकारी देने छनि। श्रीवास्तव अखन भारतीय विदेश मंत्रालय में चीन, जापान, उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया आ मंगोलिया के मामला सम्हारने छनि। ओ चीन मामला देखने अनुभवी कूटनीतिज्ञ भेल भारतीय समाचार माध्यम सब उल्लेख केने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लक उपस्थित हबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।